सोचै छियै की भऽ जाइ हइ कि एकोटा आब सोचल बात नहि भऽ रहल हइ। बड़ी तकलीफ, आब शरीरो जे हइ पूर्ण रूपसँ काज नहि कऽ रहल छै, साथ नहि दऽ रहल यऽ। आब कते दिन अपना हाथ झरका झरका कऽ खायब? मन तऽ होइए कनि दिना बेटीके घर धऽ लेती, तऽ छौड़ा हइ, छौड़ो हइ तेहने कनि खच्चा टाइपके। बेटियो घर जेबै तऽ एकरा हेतै, हम तऽ ओहि लए रहि जेबै 2 महीना 4 महीना बेटी राखत, लेकिन ई छौड़ाके लऽ कऽ जाइ छी तऽ बेटियो ठेल कऽ रहैए भगबै। छौड़ोके चालि ठीक रहै तब ने। वन्नी सोनी बाबा, कथी तरी छै जो? नहि कुछो, वएह किछु किछु नीक बेजा बात सब मनमे आबै छल। तू तऽ खाली खाली बाते यार थोचित रहैत हौ। काम धंधा पर ध्यान देने रहबह ने तऽ दिमाग में सब बात हरा देतो की हो? हाय रौ रूपचन माँ, आब हमरा शरीर काज कऽ रहल यऽ, शरीर सकि रहल यऽ से काम धंधा करबै। हाय शरीर शादी आब देखै छियै अपना से जे भनसा करै छियै तऽ कहियो नून नहि दै लए बिसरा जाइ छियै, तऽ कहियो तेल दै लए, तऽ कहियो बेसी बुकनी दिया जाइ है। बाबा, एगो बात कहिया? हाँ। हम तोरा तऽ नहि कहऽ चाहै छलियै, लेकिन आब हम कहि दै छियह। ताहि लए हमरा बड़ तकलीफ होइए, हम अपन तकलीफ तोरा हम नहि थुनाबै छलियह। हाँ, कथी तोरा तकलीफ छौ? कथी वएह खान पीन में भऽ जाइत हेतौ कहियो का? ओ बाबा, हमरा खाय पिए में कोनो तकलीफ नहीं हो। अब दाल तेल एलै ने तऽ दाल में देखै छियै अपना अपना धरे लोक भनसिया लखने है बो, तब हमरो बियाह तलते मन तलिया बाबा हो। ए रे सौसरी रे सौसरी रे, ई चालि छिछा जे रहतौ, ई चालि छिछा रहतौ अखन तक। देखी देखी, अखन ई खोपा ई तीन तीन टा टिक्का लगा लै छी, काजर घैंच लै छी डिबिया वाला। आ ई छिछा रहतौ तऽ अखन पोता तोरा देखी पढ़ल लिखऽ के उमेर हो, पहिने बुद्धि जे भऽ जेतौ नीक जगह ने। हाँ। आओर कनि बढ़ि जेबै। हाँ। तब हम अपने बियाह शादी करेबो। अखन बियाह शादी करा के कैला तोरा गर्दन में हम ढोल बांधि दियौ? लोक की कहत? तोरा हम थमधा दै छियौ। अथनी तू हमरा दे बियाह तोरा देबऽ तऽ हम अपना से देत हाई थी बनाती, तऽ हम तऽ तम भनती हमर बनाता तऽ तोरो देता दर में दर में, हमरो दे दर में दर में। हम तैला दिते घरे तैला दिते बाबू। हे से बात है। हो बाबा। ए तोर तकलीफ दूर भऽ जेतौ बाबा। हम तोरा बियाह केला छै? हो, हमरा तैन के दिन जी मिल जात। अच्छा से बात है पोता, तऽ तू टेंशन नहीं ले, हमरा कनि सोच विचार के समय दे। ये अब तू छोथी में फागुन माघ बिता देबो तऽ केना होती बाबा? हाँ रे, हम जल्दी सोचै छी, बुझलियै ने? एकदम जल्दी से तऽ माघ तऽ फागुन में हम कह दो थेनुरा दी। हाँ तऽ ठीके है, ठीके, नहीं कोनो बात। आ कहलिए चल लाइयो मुरही के बात है। हाँ। पबनियो तिहार चल तऽ चल दुनू बाबा पोता। हाँ। 2 किलो मुरही आ 2-4 किलो चूड़ा, कनि गुड़ कीन देबो। अथी बाबा हो, तिल तिल आय। हाँ, तिलो के कीन देबो, चल। तली तो बात तिल न उदाल तो रे बता जा, कीन के लाबो आ बनेबे घरे में, ककरो कनिया के टोल पड़ोस के कहबे बना दै ले। ई अच्छा चल चल बाबा हो। हाँ। हम ई पैंट बदल लू। ई पैंट? हाँ। चल अखन ओतऽ बाजार छै आब, तब नहि तऽ कीने देबो एकटा, चल। चल ई देबो ये थोली हमर धला फिरल टाइम में थाल थोलबे नहीं तोली थल हो। हाँ? ई थोली हम पैंटे में हटा दी। अब 12 चाव ई 50 गिट्ठा केला में बाले जी से ई हो गेलिया पेंट में। नो आब नहीं हदबे हम। ले चल। पाला लेबे दीपाली, पाला लेबे दीपाली, थाल के आइ हम बेटी पाला लेबे, पाला में बेटी माटी होते, पाला लेबै तब ओहिमे हम बढ़िया जकाँ थोपबै। ये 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 नहीं थुरू ता है एना आउ ने ये। ये ये दो बात हो तो ये दो बात अहाँ हमरा दबाव दऽ दू आइ। कथी भेल? हमरा ई बात के अहाँ दबाव दिअ, अहाँ के थाउत हमरा दाइ के तैला मारलत। हमर साउस अहाँ के? हो, अहाँ के थाउत दान दान बन त हमरा हमरा दाइ ते मार देनी हो। ये रूपचंद बौआ, अहाँ के के कान में भरि देलक एहन एहन बात सब? कथी सब बजै छी? ए ओइते मतलब आब अहाँ दनी छी हय, हमरा तान में ते भरते नहीं भरते तेला हम हाथ तो ये। ये रूपचंद बौआ, ई बेमतलब के बात सब नहीं बाजू। कथी सब अहाँ बजै छी हमरा कुछो थाह नहीं हब। हाँ ते तू तो था नहीं, हम तहली त अहाँ के था नहीं भेल त कि अहाँ के थाउत मारने हमरा दाइ के अहाँ ते दला दबा दू दबा दू। हमर बात सुनू ने पहिले। तैला बात सुनी ये। हमर साउस के एकरा मारने है नहीं मारने है से हमरा कहि के गेलै। ए अहाँ ते धरते लोत अहाँ ते नहीं तहने हाथ। देखियो हमर साउस ऊपरी है, उहे बात जानकारी लिए के है ना तो चल जाओ ऊपरी। हमरा लग तीर नहीं, नहीं तो मार दिए हम तीर नहीं, पुला हम पेट में छेद कर देती हम। जाओ ऐसा दिया ए, पुता भका। आते हमरा लग लेल का के नहीं बदू। हां ये बुद्धि कम आदमी कहीं का के कहां कथी ए, मालव तीन बुद्धि हाथ बाप कम है। ए आय आय चुपचाप घरे जाओ ई बात सब में नहीं पड़ू बुझली कि ना आय तू तो हम तोरा तू पी दे हम तो तू हमरा मुंह तो उपला दे थून हां अहाँ जो मुंह लगानाइ मतलब दबाल पर सर पटकनाइ जाओ न अथी हम अहाँके तथू नहीं तहलिय अगर हमर जिंदगी दान देती ना देन हमर बाबा के तल पे है ओ अथी हम तो थीत नहीं देती पूरा खानदान दे दे में हम आज फूट देती आज गे माय पूरा हाथ सब झुनझुनायो माथा से दुखाइ हब कतऽ चलि गेली इहो से नहि जानि गे माय गे कोन बेमारी भऽ गेलै से नहि जानि कतऽ चलि गेल छलियै सुनू ने ओ गेल छली लवली कनिया ले बुझलियै ए तऽ कथी कहलक कनिया ओ तऽ कहै छै जे 17,000 के दऽ दू हमरा कहि के जमीन 70,000 के जमीन बिकाइ जे ओकरा दऽ दियै 17,000 के कहै है हँ मजबूरी देख कऽ सब एना करी बुझलियै और कुछो नहि तऽ 17,000 में जमीन बेच लेबै 70,000 के कट्ठा मान लू 1.5 लाख के चली है तो ओहिमे 5-10 कम कऽ के लऽ लू तो सीधे कहै छी क्रिया खा लेलकै ओ कहै छै 70,000 के देथुन तऽ देत आ नहि तऽ छोड़ि देत हे छोड़ि दियौ ई इलाज के चक्कर में सब जमीन जथा बिका जायत आ होते कुछो नहीं अपने धीरे धीरे सब ठीक भऽ जेतै केना एना के छोड़ि दू अहाँके बेगर ढौआ से अहाँके इलाज होयत देखलियै कहै छी बड़का बड़का डॉक्टर लग जाइके दिल्ली बम्बई जाइके सब डॉक्टर सब ओहने खाली पैसा मांगी दवाई तऽ ओहने रही अहाँके एना छोड़ल हमरा नहि बुझाइए नहि देखाइए हमरा हमरा बर्दाश्त नहि होइए बुझली कि नहि बुझलियै बिकती तऽ बिकती बिकाइ दियौ छोड़ि दियौ जाउ हे गोर हाथ धो अहाँ आ कनिका कुछो खा लू कते देर दूर हमरा खाय पिए हो असगर भैया तोरा पर पंचायती है एक हफ्ता के बाद अगला मंगल के तू पंचायती में चले हा पंचायती कथी के पंचायती रे हमरा पर बैठले है तू पंचायती कथी के पंचायती है हम तऽ अदालत में जाइ छलियै जान मारने मुद्दा दे लागी तऽ गांव के दू चारि गो भर भला आदमी कहलकै कथी कि कैला जेबै अदालत में गाँवे में मिला ले ई बात के तऽ छोड़ि देलियै गाँवे में पंचायती रखने छियै आइयो बौआ ओहि दिन भैया जोरे हाथापाई भऽ गेल ताहिके लागि पंचायती बैठेने छियै ये बौआ छोट मोट बात के एते बड़का पहाड़ बना देली ये ओहो छोट मोट बात है ओहि दिन जे अहाँके घर वाला हमरा छाती के दूगो हड्डी छिटका देलक से बात एको बेर कहलक है घर में अहाँके रे बौआ रे हमरा दरवाजा पर जोर से नहीं बोल तू जे हमरा परिवार के जे से कहली से बात कहै छी ए है के गो हमही कहले पूरे गांव के लोग बजी ह त जकरा हां त जकरा जे देखबी तकरा बोलने छाती तोड़ भी हम चल लेबो पंचायती में जो हां पंचायती में हां चल लेबो जो हां ठीक देखिए है फांसी पर चढ़ा दिया ही दोसर परिवार के तू बेइज्जती बात करबी त तोरा छोड़ देतौ छो कैला डेरा छी अहाँ ये नहीं जाने नहीं नहीं अहाँ के जे कोई कुछ कहती त सार के हम सीधे हम फाड़ देबै कह के मुंह ही अखन त उ सब ओहने कहते त कोन दिन के पंचायती है कनी जाय हां त जाबी की कोनो हम डेरा छी चोरी करे छियै चलू चलू जे अहाँ के कुछो कहती सार के छाती के कहती हम मूड़ी मुसोड़ देबै अरे थान हमरा पेट में तेरा दुनिया या आ ओ बाबू ओ बाबू हो आ, दिया दे दिया दे दे तती तो बदल दे ओ बाबा दाल हमरा पेट में तिल मालिया ले थाल के थे थाल के कोनो कोई नहीं है आ बाबू बाबा बाबू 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 रूपचंद भैया रूपचंद भैया कथी भेलो कथी ला नहीं बोलै छी बोल ना भैया कहाँ कोई छै भैया उठ ना भैया उठ ना गे सासु उपरो में कितना नहीं है नारियो नहीं चले ई खानदान सब कते गाम के जे है अगत्ती जनमल सब क्या ले गेलियै आँय ई पन्नी बान्हि देने छै कौआ मैना सब नहि एतै माल जाल सब लागि के सराहा परा सब ई देख के डेरा के सोझे महच के भागल आ तेकरा गिरा गिरा दै है सौसरी सब एको रति विचार नाम के तऽ चीजे नहि होइ छै विचार मन तऽ होइत रहैया मेटासिन सार के मारि दी मेटासिन लेकिन ओहन मन तऽ यऽ नहि केकरो क्षति करऽवला लेकिन सार हमर क्षति करऽवला हजार के हजार है जन्म लऽ लेने हजार के हजार बाबा हौ तू ओतऽ कथी करै छी कथी भेलै के मारनी उठ ना बाबा कथी भेलै कैला ने अपने यो बाबा तोर पोता के ना तोर पोता कथी न कथी भए गेल छौ कतऽ छै कतऽ छै दिया ओ तऽ रास्ता में चल चल ना चल अरे पोता रे, अरे उठ ने रे, तोरा कुछ भऽ जेतै तऽ हम केना रहब रे पोता। रूपचन, रूपचन, रूपचन बाबा, अरे बौआ रे उठ। जय हनुमान ज्ञान सारे जय कपि चित्र लोक उदागर राम दूत अतिरिक्त बंदा अंजलि पुत्र पवन। ए पोता उठ तऽ पहिले। भैया उठ ना। उठ, उठा के बुढ़ी पाते ना। पोता, पोता नहीं कुछ है तो भगवान के नाम ले, भगवान के नाम ले। ए, जय माँ दुर्गा, जय माँ बाबा, जय भगवती, जय भगवती। बाबा, बाबा, हमला पेट में, हमला पेट में तेना नहीं तेना हुए बाबा। चल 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 चल, पहले घर चल, घर चल।